सब साल होइ नाटक होइ ओहिमे। तकर बाद हम ओ एक कुछ बात रहै कि बात एहन रहै जे हमसब कनि गरीबमे से अबै छलियै गाँव। हमर गाँव है बड़ी धनाढ्य सबके। तो ओतहि सबसँ बड़का रामस्वरूप रामसागर परिवार, हुनकर परिवारे सब छै, तकर बाद औरो सब छै। सब छै। ओ एकटा समथिंग फीलिंग्स भऽ गेलै जे फर्स्ट प्राइज हमरा मिललै ने, तऽ समथिंग फीलिंग्स टाइप जे मने गरीब है के केला भेट मतलब एहन के मतलब एकरा केना भेट गेलै, एकरा सबके नहि भेटलै। तऽ ई सब सेकेंड सालमे ई सब छोड़ि देलखिन नाटक केनाइ। मने एतेक आक्रोश? हँ, मतलब आब नहि होतै नाटक, छोड़ि दे, नहि करबै। ई बातके हम फील केने रही कि हम कहली तोरीके ई पैसा खर्चा लगै छै लाइब्रेरीके, लाइब्रेरी तरफसँ होइ, आ ई सब छोड़ि देलकै। हम की केली, लड़का सबके एकर सबके सुनील सबके ओहिमे लायल छै। सर मुजलियामे बहुते बढ़िआँ बढ़िआँ कलाकार है। एकटा मिथुन सार है। मिथुन यादव। मिथुन यादव। अखनो छै, हमरे जोड़े छै। अच्छा, ओ ओकरा में बहुत संभावना रहे। बहुत नीक कलाकार है। जी। तकर आरो आरो लड़का सब छै, बढ़िआँ बढ़िआँ लड़का सब छै। एकरा सबके जमा कऽ कऽ पुरना सबके छोड़ि देलियै। आ ई नवके सबके जैसे जमा कऽ कऽ हम नाटक शुरुआत कऽ देलियै। फर्स्ट क्लास नाटक भेलै। डायरेक्शन हमर, ओहिमे हम रोल नहि केलियै, डायरेक्शन हमर आ एकरा सबके तैयारी करा कऽ। अहाँ पहिनहेसँ क्रान्तिकारी छलियै, एकरा इहे भेलै? जी जी। जे मने रिस्क लेबऽके क्षमता पहिनहेसँ छलै सब दिन से? हँ, सब दिन से रिस्क लेबऽके क्षमता, हँ।